अहाँके एक खिस्सा सुनायब, बींग और मुसिया बला गुग्गू बारी। चल चलू सुनू। एकटा पापी छलियै, बुढ़िया बबी। ओ सब दिन पोखरि नहाय लए जाइ छलियै। भोरे भोर नहाय से पहिले ओ बुढ़िया बाबी भानस भात के तैयारी करै छली। चाउर पीस कऽ चिनवार पर रख दै छली। पहिले भानस घर भगवती घर एके होइ छलै। उनका भानस घर नानी किचन उठ रहे। सूप में क चाउर बीच क राखि दै छलखिन। भैया नहाय लेल पोखर चल गेलियै। उनका घर में एकटा फलोची छलै। फलोची मने चलिए जे तऽ गाम सब में खेल के मचान या तऽ घर पानि भरल राखल रहै छलै, ओकरे कहै छै फलोची। फलोची तर में एकटा बीन छलैया आर कोठी तर में एकटा मुसरिया। मुसरिया सब दिन के बड़ा डाल के चाउर खाइ छलै, लुबुर लुबुर। बेन देख लेलक, अरे भाई तऽ सब दिन चाउर खाइए। बेन को की मुसरिया के गुब्बारी उनका चोर की खाट लबारी। मुसरिया के तामस चल रहे। मुसरिया बजलक, कान कुकड़ा पीछ चपटा, उचित खनी के बाजे गले को ए लबड़ा रिंग करके रोक। आइए हम बुढ़िया दाई के कहै छी शिकायत। फिर बुढ़िया दा एलखिन नहा कऽ। उनका बेन सब तऽ बात कहि देलखिन। बुढ़िया दा की कलिन तऽ डंडा एलिन, मुसिया के मार मार के भगा देली। फेर भात बनेली, बड़ी बनेली, भानस तैयार कर को भात और बड़ी बिंगू के खाला देलखिन और अपनो खेली। बिंग आब पसर मसर रह लागल। किस्सा खत्म, पैसा हजार, फौजी नाचे छमा छम। केहन लागल ई किस्सा? नीक लागल? कमेंट बॉक्स में कमेंट करब और हमरा चुमा। बाय बाय, हम फिर किस्सा लगे। नॉप नॉप, बाय बाय।